नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी, क्षेत्र भर के किछु नव खबर के संगे उपस्थित छी। और ई क्रम में बतबै चली तऽ मारपीट एवं हत्या के प्रयास के मामला में फरार चल रहल 4टा आरोपी के घर पर पुलिस इश्तेहार चिपकेलनि। ई कार्रवाई व्यवहार न्यायालय झंझारपुर के एसीजीएम तृतीय के आदेशानुसार कयल गेल। मधेपुर थाना क्षेत्र के भीठ भगवानपुर गांव निवासी कमलेश महतो, मिथिलेश महतो, अमलेश महतो एवं श्याम ठाकुर के घर पर केस अनुसंधानक एएसआई श्रवण कुमार यादव द्वारा इश्तेहार चिपकायल गेल अछि। एहि बाबत मधेपुर थाना अध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे जून 2018 में भीठ भगवानपुर गाम निवासी लाल बिहारी महतो मारिपीट एवं जानलेवा हमला कयल जाय के मामला के लऽ के थाना में कांड संख्या 70 दर्ज करौने छलाह, जाहि कांड के नामजद आरोपी फरार चलि रहल छल। थाना अध्यक्ष कहलनि जे इश्तेहार देला के बादो अगर आरोपी न्यायालय में सरेंडर नहीं करे छथि तऽ हुनकर परिसंपत्ति के कुर्की जब्ती कयल जायत। ओतहिए जवाहर उच्च विद्यालय मधेपुर के पाछू के बधार में लागल गेहूं के फसल में शुक्र दिन दोपहर अचानक आगि लागि गेल। आगि लगला सँ लगभग 1 कट्ठा के गेहूं के फसल जरि कऽ राख भऽ गेल। आगि लगे के सही कारण के पता नहीं चलि सकल अछि। हालांकि भूस्वामी मोहम्मद शकील ई आशंका जतेलनि हैं जे केओ बीड़ी सिगरेट आदि पी के खेत में फेंक देने हैत, जाहिसँ फसल में आगि लागि गेल। हाई स्कूल परिसर स्थित राज्य आपदा मोचन बल कैंप के जवान सब तत्परता देखबैत गेहूं के फसल में लागल आगि पर काबू पाबि लेलनि। सौ समय अगर आगि पर काबू नहीं पायल जाए तऽ लगभग 10 एकड़ में लागल गेहूं के फसल के भारी नुकसान पहुंच सकैत छल। ओतहिए घर के पुताई करे के लेल चिकन माटि अनै के लेल नदी किनारे गेल एकटा लड़की के धसना खसै सँ मृत्यु भऽ गेल। ई दर्दनाक घटना भेजा थाना अंतर्गत कोसी दियारा क्षेत्र के सुंदरी गाम में बृहस्पति दिन दोपहर घटित भेल अछि। सुंदरी गाम निवासी मोहम्मद अब्दुल के 12 वर्षीय पुत्री नासरा खातून उर्फ सोनी, 10 वर्षीय पुत्र मोहम्मद रब्बान और 7 वर्षीय पुत्र मोहम्मद रेहान मिलकर घर के पुताई के लेल चिकन माटि अनै के लेल कोसी नदी के बकुआ घाट पर गेल छल। घर सँ लगभग 1.5 किलोमीटर दूर बकुआ घाट पर कोसी नदी के पश्चिमी तट में मिट्टी कोड़े के दौरान घटना घटल बतायल जा रहल अछि। जखन पैघ बहिन नासरा खातून मिट्टी कोड़ा लागल छली और एहि दौरान दुनूटा छोट भाई मिट्टी उठा के बोरी में रखै छलाह। एहि दौरान मिट्टी के एकटा बड़ा हिस्सा धसि गेल और जाहि कारण तीनू भाई बहिन ओहि माटि के ताला में दबि गेला। बच्चा सबके चीख पुकार सुनि के नदी पार कऽ रहल किछु लोक ओहि दिशा में दौड़ पड़ला। लोक द्वारा दुनू भाई के जख्मी हालत में बाहर निकालि लेल गेल, लेकिन नासरा खातून तक माटि हटा के जखन तक लोक सब पहुँच पैतथि ताबत तक ओहि बालिका के मृत्यु भऽ चुकल छल। घटना के सूचना भेटते परिजन ओहिठमा पहुँचला और लड़की के सब लऽ के तथा दुनू जख्मी लड़का के उठा कऽ घर लऽ अनलनि। बकुआ पंचायत के मुखिया नीरज कुमार यादव, सरपंच जगन्नाथ यादव, वार्ड सचिव विमल कुमार पीड़ित परिवार के घर पहुँच के परिजन सबके ढाढ़स बन्हेलनि और हर संभव सहायता उपलब्ध करे के आश्वासन देलनि। एहि बाबत भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार घटना के पुष्टि करैत बतेलनि जे परिजन सब सबके पोस्टमार्टम करबै सँ इनकार कऽ देने छथि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित हैब अपने सबक समक्ष क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होतै चैनल के सब्सक्राइब अवश्य कर ली। खबर अगर निकले होतै तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुआ तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।